शाही साहेब, डॉक्टर खेतान साहेब, सुरेखा बाबू, जिला के एकटा कर्मठ, जुझारू आ कड़क पदाधिकारी, हृदय से सौम्य लेकिन अपना कर्तव्य के प्रति खूब कड़क, एकरे जरूरत दरभंगा के छै। गौरव बाबू हमरा सबक बीच में उपस्थित एनसीसी पदाधिकारी के रूप में इतिहास नेता डॉक्टर अनिल चौधरी सर, राघवेंद्र जी, मनमोहन जी, सब गोटा परिचित छी, नाम लेबऽ लागब तऽ ओहिमे 10 मिनट लागि जायत। लता जी के सबसँ बेसी आभार जे लगातार मीडिया के कमान हम बुझै छी सम्हारने छथि और एकदम एक्टिव रहै छथि। आजुक जे दिवस है से ठीक है, एक संगे दूटा काज हमसब कऽ रहल छी। रेड क्रॉस जे अपना सभक वैदिक कालमे कहल गेल छै सेवा परमो धर्म, तकरे आगाँ लऽ कऽ चलि रहल है और नर सेवा नारायण सेवा मानल जाइ छै। ओहि के सबसँ मुख्य ध्वजवाहक के रूप में संपूर्ण विश्व में रेड क्रॉस सोसाइटी जानल जाइए, तकरा में अपने लोकनि संलग्न छी, तेँ अपने लोकनिक हृदयसँ स्वागत अभिनंदन करऽ चाहै छी। मतदाता जागरूकता कार्यक्रम संपूर्ण देश में एखन चलि रहल है। जतऽ जतऽ चुनाव हुअ के, चुनाव हमरा सभक एकटा महापर्व है। 5 साल पर ई अवसर हमरा सबके प्राप्त होइए और ओहि अवसर के जे नहि उपयोग कऽ पबै छथि हुनका जागरूक करबाक उद्देश्यसँ ई कार्यक्रम आयोजित कयल गेल है। तऽ हमसब इएह प्रेरणा दोसरके दिए, एतऽ जते लोक उपस्थित छी से तऽ निश्चित रूपसँ मतदान करब, ई हमसब विश्वास करै छी। लेकिन हमरा सभक काज अइ जे अपन जान पहचान अड़ोस पड़ोसमे रहऽवला जे लोक छथि हुनका सबके एहि बातके भान करबियनि जे अहाँके मताधिकारके की महत्व छै। एहि बातके गौरव हेबाक चाही हमरा सबके जे देशमे समानताके जे अधिकार छै ओकर एकटा एकदम प्रत्यक्ष उदाहरण मतदान छै। अहाँके वोट एकटा अगर गणल जाइए तऽ राष्ट्रपतिके वोट सेहो एकेटा गणल जाइ छनि, हुनकर 108 नहि गनेतनि। जे राष्ट्रपति छथिन बड़का लोक भेलखिन तऽ हुनकर 108 गनि लिअ, हुनको वोटके एक गिनती हेतै, अहूँके वोटके एक गिनती। संविधान हमरा सबके देने अइ, तऽ एहि अवसरके हमरा सबके नहि बिसरऽके चाही। और हमसब करै की छियै, खासकर जे तथाकथित रूपसँ बुद्धिजीवी छी, तथाकथित हम जोड़ि रहल छी क्षमा प्रार्थनाके संग, हमसब अपना गोलैसीमे जतऽ चौक पर चौराहा पर कि घर पर कतहु बैसबै तऽ खाली राजनीतिक विश्लेषण चलैत रहतै। ई भऽ जेतै, ई तीर मारि देबै, ई हवा उड़ा देबै, ई कऽ देबै, एना कऽ देबै, ई जीत रहलै हँ, ओ हारि रहलै हँ। लेकिन ओहि आदमीके अगर अहाँ वॉच करू, एगो सीसीटीवी कैमरा लगा दियौ, तऽ मतदानके दिन ओ घरेमे रहि जेता, ओ बूथ पर नहि जेता। एहन एहन बहुत योद्धा सब छथि। ओहि योद्धाके मन घरसँ निकालि कऽ मतदान केन्द्र तक पहुँचेनाइ मुख्य जे छै से हमरा सभक जिम्मेवारी अइ आ वएह एकटा मुख्य काज छै। एहिमे सब गोटासँ आग्रह जे अपन अड़ोसिया पड़ोसिया पर ध्यान राखू, 2 बेर 3 बेर 4 बेर जाकऽ उसका दियौ कि यौ वोट नहि खसेलहुँ अहाँ, लाजे जेतै वोट खसबऽ लए। ई काज हमरा सबके करऽके अइ, तखने मतदानके प्रतिशत आगाँ बढ़तै। दरभंगा जिला बिहारमे सबसँ आगाँ हुए मतदानमे, ई हमरा सभक संकल्प अइ और एहि संकल्पके आगाँ बढ़बऽके अहाँ सब गोटाके जिम्मेवारी जे अइ से बहुत अधिक अइ। एखन जहन साइकिल यात्रामे हम चलि रहल छलहुँ हेँ तऽ हम तऽ मोटरसाइकिल हमरा धरा देला राघवेंद्र जी, हम तऽ पैरे चलऽवला लोक छी। अहाँ सबके बुझल अइ जे हम हरिद्वारसँ बाबाधाम तक पैरे आयल छी। हम एखन गंगोत्रीसँ रामेश्वरम तक 3300 किलोमीटरके पद यात्रा केलहुँ हेँ, तऽ हमरा पैरे चलऽमे मोन लगैए। साइकिल यात्रा हम 1997मे दरभंगासँ दिल्ली तक केने छी। 1998मे हम दरभंगासँ तुफान तकके साइकिल यात्रा केने छी। तऽ हमरा साइकिल चलबैमे नीक लगितै हिनका सब सङ्गे, लेकिन जहन मोटरसाइकिल धरा देलहुँ तऽ नीक चीज सबके बढ़िआँ लागऽ लगै छै, हमहूँ मोटरसाइकिल पर चलि गेलहुँ। लेकिन उद्देश्य एकेटा छै जे मतदानके प्रतिशत बढ़ाबऽके छै, ताहिमे सब गोटाके लागऽके। हम किछु किछु लिखैत रहै छी से अहाँ सब तक पहुँचैत रहैए। हमर मणिश्रृंखलासँ एखन तक 38टा पुस्तक प्रकाशित अइ। एक चीज आओर सब अहाँके रोकब, मोटरसाइकिल तऽ अहाँ चलेबे अपने छी, लेकिन आइ बुलेट पहिरब ने अहाँ? हँ, बुलेट। ओकर अनुभव आइ बहुत नीक लागल। बुलेट चलाबैमे नीक लागल, बहुत बढ़िया लागल। मतदाता के लेल अहाँ ई काज केलहुँ तऽ बहुत बहुत धन्यवाद, ओहि लेल आभार अहाँके। और ओहि गीत सबमे हमर एकटा पुस्तक अइ वोट मनी। वोट मनी पुस्तक जे अहाँके प्रसन्नता जानि कऽ गौरव बोध सेहो हैत जे पूरा देशमे एकमात्र पुस्तक छै ओ मैथिली भाषामे छै जकरा भारत निर्वाचन आयोग अपन स्वीकृति देने छै, ओ अहाँके वोट मनी अइ। ओहि वोट मनीके चारिम एडिशनके लोकार्पण परसू जहन मैथिली ठाकुर आयल छलियै जे स्टेट आइकन छथि आओर सांस्कृतिक समारोह छलै, ओहिमे ओकर चारिम एडिशनके लोकार्पण भेलैए। लेकिन ओहिसँ हटिकऽ एकटा कविता बुद्धिजीवीके एहिठाम बैसार रहै तऽ हम एकटा कविता मतदाता जागरूकताके लेल आह्वानके रूपमे बोलऽ चाहै छी। हार जीत ककर हेतै, हार जीत ककर हेतै, ओकर हेतै हमर हेतै। हार जीत ककर हेतै, ओकर हेतै हमर हेतै। वोट हम करब तखन बात अगर मगर हेतै। हार जीत ककर हेतै, ओकर हेतै हमर हेतै। लोकतंत्र लोक के चोट दियौ वोट के, लोकतंत्र लोक के चोट दियौ वोट के। बेसी वोट जकर हेतै विजय माल्य तकर हेतै। हार जीत ककर हेतै, ओकर हेतै हमर हेतै। संविधान केर विधान जुआन बूढ़ ओ पुरान अधिकार पूर्ण छै भेटल मतदान के मोजर हेतै। हार जीत ककर हेतै, ओकर हेतै हमर हेतै। 5 साल बाद ई चुनाव के तीथ गेलै, अपन शासन चलेबाक अवसर संग लेलै। मतदान सँ चूकब नहि पुण्य लंबा सफर हेतै। हार जीत ककर हेतै, ओकर हेतै हमर हेतै। चुनाव शंखनाद छै, विकासक प्रमाद छै, अपन अपन मत करब गिनतियो तकर हेतै। हार जीत ककर हेतै, ओकर हेतै हमर हेतै। रौद की बसात हो।